अच्छा, हमरा केओ कहलक जे मने अपनेके कनिया कहै छथिन जे कहाँ अहाँ जनकपुरमे असगरे रहै छी, अब राजनीति तऽ अपनेके अथी अइ, तऽ ओकरा तऽ अहाँ नहि अथी कऽ सकै छियै, जे सीतेमढ़ी रहू चाहे पटने रहू, उम्हर नहि रहू, असगरे की किया रहै छी। लेकिन अहाँके जे कहै छै ने जे राज दिल है कि मानता नहीं, तहिना राजनीति अछि कि मानिए नहि रहल अइ जे एहिठामसँ नहि जा पाबि रहल छी, ओ बातमे सत्यता एकदम सत्य, ध्रुव सत्य ई बात। ओ सब कहै छै ओते चलि आउ, लेकिन हँ, शादी जहिया भेलै तहिएसँ, मतलब 2-4 दिन के बादमे, 2-4 दिन 10 दिन के बादमे जखन हम पहिने पाहुन गेली होइए शादी के बाद, तहिएसँ ई प्रेशर हमरा जे आबऽ लागल जे इधरे नौकरी कीजिए, इधरे रहिए, या कही कहलियै नहीं, अब ई चीज संभव नहीं है, ई चीज संभव नहीं है। तकरा बादमे होइत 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 तऽ ओ अपन नौकरीके लेल अथी केलकै। तऽ शादीसँ पहिनहु नौकरी केने रहै हमर परिवार, आ शादीके बादोमे जब नौकरी भेलै तऽ ठीके हइ, अपना अपना जगहपर सेटल हइ, सब ठीक।